हेलो अस्सलाम वालेकुम, नमस्ते, प्रणाम। मैं हूँ आप सबका भाई मनी मिराज और आप देख रहे हैं सरोज फनी टीम चैनल से। और ये भैया का चैनल है और ये भैया है दरभंगा से, अपना ये कंटेंट डालते हैं इस यूट्यूब पे। इनका एक ग्रुप है जो अभी नहीं है, अभी अकेला है। तो आप लोग देखिए एक बार वीडियो जाकर, बहुत फ़नी होता है, बहुत मज़ेदार होता है, मज़ा आएगा। जिस तरह मनी मिराज को प्यार देते हैं उसी तरह सरोज फनी टीम को आप लोग प्यार दीजिए, सपोर्ट कीजिए और सब्सक्राइब कीजिए, वीडियो को लाइक कीजिए, एक प्यारा सा कमेंट कीजिए और आगे फुल वॉच कीजिए वीडियो को। चलिए, thank you, love you. मार गोलका के मार, उधर जाके मार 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 मार, एकरा मार, एकरा मार। ए साला नो कोडे का मार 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 ना, पीछे में गेलो, पीछे से मार ओकरा। मार गन्ना गन्ना मार लो, मार लो, मार लो। ए चुपला भाई मारो ना हो, रिवाइव दे, रिवाइव दे, मार रे मार ना। तू सब यहाँ पर मरवावे छी। देख अभी कस्टम खेले छियो, हार लियो तो पीछे के चड्डी फाड़ देबो। तू सब यहाँ पर बैठ के कस्टम खेल आ देखी 76 गाछी में चप्पल चोर होई है। रे साला ओकरा माई के स्प्लेंडर चढ़ू रे, हमरा सबके त कुछ पतो नहीं है 76 गाछी में चप्पल चोर है। रे भाई कस्टम उस्टम बंद कर, चल के देखे जी। चल चल चल, केकरा बाप के दूध में एते ताकत हो गेलो साला गाछी में चप्पल चोर हो रहलो। चलता ये साला बाप के न माई के दूध होय है। चल त देखे छी केकरा पारा के दूध में एते ताकत हो गेलै। हां हां चल देखे छी केकरा बकरी के दूध में एते पावर हो गेलै। ए बाप बकरी भैंसी के दूध पिए वाला सर। रे रे चल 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 साला ऐसे ही चल तो रवि रे तुम्हारा चप्पल चोर खत्म हो जते। और ये ठीक है कहो, चल दौड़ के चल। उधर से निकाल, उधर। देखियो ये चप्पल चोर एकरे सब मिल के पदावे है, एकरे कोई चप्पल चोर। रे साला हम तो सोचले कि चप्पल चोरी हो रहलो, यहाँ तो सब चप्पल चोर चोर खेले। अरे मार साला एकरे मार। रे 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 छोड़ छोड़, खेल तो बड़ी मजेदार लोगे हो। चल ना हमरा बड़ मन करे हो खेले के। चल आ गेले त खेले ले। चल रे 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 रुक रुक रे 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 रुक रे रे, हमरो सबके खेले देना। रे तू सब अभी नहीं खेलबी, अभी हम सब खेले छिए। रे खेले देबी कि नहीं कि खेला बंद करवा दियो? तू बंद करेबी? अरे हम बंद करवाबो। रुक रे, जो त पेटला भैया के जल्दी बुला के लेके आ दे, सबके बता दे छी अभी। जो जो हां बुला आवे दे ना पहले। चल यहां पर त खेलबो हम, त खेलबो पहले आवे दे ना ओकरा, तब तोरा सबके बता अभी खेलबो। रे के कहल को नहीं खेले देबो रे? ई कहल का, ई कहल का, ई कहल को ता, ई कहल का। रे तू खेल बंद कर अभी, कनी खेल बंद कराता। रे भाई रे हमरो खेले दे यार, बड़ी मन हमरो सब भाई हमरो सब खेले दे। चल ठीक हो, सब मिलजुल का खेल। चल ठीक हो खेल। जोड़ बनबी तब खेले देबो। नहीं पहले तू जोड़ बेस्ट फ्रेंड कहले, जे बेस्ट जतो उ छोड़ बन जतो। चल हां चल ठीक हो चल। संतो खुश संतो खुश तू जोड़ बेस्ट फ्रेंड तो चुने। संतो खुश संतो खुश तू जोड़ बेस्ट फ्रेंड। ए दोस्त चोट टूटने ना लगलो, हम छियो ना तोर बेस्ट फ्रेंड। ना हमार बेस्ट फ्रेंड ही है। चल सार चोर बन, अगला बेर से तोरे चोर बनाओ। रे डरील पर रे डरील ने पता चलो। रुक रुक रुक, पहले डहीर पारे दे। ले ई बन गेलो आप चोर के भूमा, ई ले बन गेलो खेले के जोगा। तोरा खेल के नियम पता है? नहीं है हमरा पता। तो पहले खेल के नियम समझ ले। देखी सब गोरा ई चप्पल ई 2 गो 4 गो लूटे तो आ ओई के बाद सब गोरा चप्पल से मार के गोला में से चप्पल निकाल दी। आ जे ई ठौना से नीचा मार, जे ई ठौना से ऊपर मारतो उ चोर बनतो। लास्ट हो गेलो तो डांड से ऊपर तक, डांड से नीचा तक मार सके छी, आ डांड से ऊपर उ पक्का चोर बनतो। सब समझ गेली? चल समझ गेली तू हो। चल खेले स्टार्ट। अरे अपन चप्पल सार खोलबे नहीं कन, चिपला अपन चप्पल खोल। नहीं रे सार हमने देबो चप्पल ऊपर। और काइले हमर बाप चप्पल खरीद कर लेलकन, अब का अगर टूट टूट जाता त तू सब देबही? रे सार कहीं के त चप्पल खोल ले त चली कल खेल से। नहीं खेलबो हम, जाय छियो। जो जो यहाँ से जो। सार हम खेलबो टूट जेतै काल्हि खुना हम दोसर भैंसी बेच के लेबै नवका चप्पल फेरू फेर खेलबो, लेकिन खेलबो हम। चल ठीक हो, चप्पल लुटा लुटा। रे सार हमरा इधर लुटा ना, हमरा सबके इधर वो भी एगो नहीं दूगो लुटा। चोर हम छियै कि तू? हम जागो लुटा। अच्छा लुटा रे सार कंजर, लुटा जल्दी। रे ला रे ला चप्पल ला, हम लुटे बोला। नहीं सार तू सब फंसा देबी। नहीं हम मारो जला। नहीं नहीं तू सब फंसा देबी। रुक रे रे रुक, ला हम लोग कर दे रुक। ला ला हम मारे छियो, अगर नहीं निकलतो तो सब मिल के हमरा मारिए। ला हम चप्पल मारे। अच्छा दे दे ला। रे सार जेहो एगो चप्पल छलै सेहो फंसा ले, मार सार के एकरा। मार जो है भाई रे भाई रे चप्पल दे दे रे, नहीं तो तोर मार के भैंसी साँझ में नहीं चला देबो। ए नहीं मारी एकरा, नहीं मारी। ले ले साला गरीब के दान क दे छै दूगो। रे सार बाप तो भैंसी बेच के चप्पल खरीदे, तू हमरे चप्पल हमरे दान करे छे। हम नहीं छियो चोर, हम नहीं छियो। रे चोरवा नहीं छियो चोर।